पंडित जी। बोलू जजमान, की भेल सुलेशन लगा के? की कहू यो पंडित जी, हमर बाबा आइ हमरा सपना में आयल छलै। की भेल से बताउ न अहाँ साफ साफ सुलेशन लगा के। की बताउ यो पंडित जी, हमरा बड़ी डर भ रहल है कि बाबा हमरा सपना में आइयो तक किया आबै छै। यो ई बात छै, एकर तऽ हम झटदानी उपाय निकाल देब सुलेशन लगा के। अहाँ किया घबरा रहल छी? किया नहीं घबराउ, हमरा डर भ रहल है। अहाँ चिंता नहीं करू, चलू मंदिर में बैठ के अहाँ के कष्ट के दूर करल जतै। हमर चेला कलुआ मंदिरे में है सुलेशन लगा के। ठीके कहै छी, चलू। रे कलुआ, किम्हर गेल रे सुलेशन लगा के? हाँ यौ पंडित जी, हैया छी, कहू ने की बात छै सुलेशन लगा के? एम्हर जल्दी आ सुलेशन लगा के। अबै छी, अबै छी यौ पंडित जी। सुलेशन लगा कऽ आबि गेली, बताउ की भेल यौ पंडित जी? रे कलुआ, इम्हर हमरा पास बैठ, इनकर परेशानी बैठ कर सुन सुलेशन लगा के। यो जजमान, आउ बैठू हमरा पास। अब अहाँ अपन परेशानी, अहाँ अपन मन शांत करके साफ साफ बताओ कि अहाँ के साथ की भ रहल है सुलेशन लगा के। पंडित जी, बाबा जी हमरा सपना में आबैया तऽ हमरा डर लगिए रहल है, तऽ अहाँ हमरा बाबा से कोनो चमत्कार कऽ के पुछियौ कि हमर बाबा के जमीन जायदाद कहाँ कहाँ है। अभियो तक हमरा पता नहीं कि हमरे बाबा के जमीन जायदाद है कि न है, किंतु अहाँ पता लगाओ। अहाँ जे अपन बाबा के जमीन जायदाद खोजै छियै से ई असंभव है सुलेशन लगा के। किया यो पंडित जी, की परेशानी है से बताओ। एक बात सुनू अहाँ, अहाँ के बाबा के आत्मा भटक रहल छै। अहाँ के बाबा हमरा संपर्क में नहीं आ रहल है सुलेशन लगा के। एक बात बताउ यौ पंडित जी, अहाँ पंडित जी छी कि नेंगर पंडित जी यौ? की बात के अहाँ पंडित जी छी कि एक आत्मा के अहाँ अपना संपर्क में नहीं कऽ रहल छी, तऽ की करब यौ पंडित जी? रे कलुआ। हाँ यौ पंडित जी। ई जजमान के सुलेशन लगा के समझा दही कि आई रवि है, अगला मंगलवार के टाइम दे दही कि एही चैनल पर एकर बाबा के उखाड़ के ओकर पूरे कष्ट के दूर करल जतै सुलेशन लगा के। ठीक छै यौ।